प्रायः अजुका दिन सबतरि पातरि हैत जे मिथिलासँ अगर बिलोंग करैत हेबै, जतऽ रहैत हेबै, भगवती अगर जिनका जिनका बाहरोमे एहनो छै जे बाहरोमे भगवतीके रखने छथिन, तऽ अजुका विधे बहुत महान छै। एनाहियो कहल जाइ छै जे मिथिलाके विधो सब अपरम्पार होइ छै, मिथिला विधे लऽ कऽ जानल जाइ छै। सबसँ पहिले सवेरे सवेरे उठलहुँ हेँ तऽ पानि तऽ भइए नहि रहल छै। एकटा वीडियोमे देखेलहुँ हेँ जे प्रचण्ड रौदी छै, तऽ डोकाके काज पड़ै छै। डोका, पीरा कपड़ा, गायके गोबर, नेबो, आओर ओहिमे लाबा सेहो भुजाइ छै, नीम नेबो सबके सेहो सबटा काज होइ छै। तऽ सबेरेसँ उठि कऽ विधे सबमे लागल छी, आओर वीडियोमे बनल रहू। आगाँ की सब अनलहुँ हेँ से अहूँ सबके देखबै छी। कहलहुँ हेँ सबेरे उठलहुँ हेँ, भरि बाध बौआ लेलहुँ, पानिए नहि होइ छै तऽ डोका कतऽसँ? एखन तऽ की कहू, एतेक डोका होइ छै, होइत रहितै पानि अगर होइतै तऽ एगो डोका, ओहो पूरा स्वयं डोका नहि, तहन तऽ विध होइ छै, तऽ विध तऽ पुरायल जेतै। स्वयं डोका नहि भेटल हैया, ई डोका भेटल। पहिल काज छलहुँ हेँ जे लमसम आधा घंटा बौएलहुँ हेँ तऽ ई डोका भेटल हेँ। गाँवमे रहै छी, मार्केटमे तऽ एना बिकाइ छै नहि बिकाइ छै से गप नहि छै। आन दिनका जे पातरि होइ छै तऽ भगवतीके जे अपन श्रद्धा अइ से अपन अहाँ तस्मै तस्मै रान्हि कऽ लड्डू तड्डू दऽ कऽ आ भोग लगा दियौन। औजका जे छै आइ कए रङ्गके काज हेतै भगवती घरसँ लऽ कऽ। देखियौ सभटा अनूपे। एकरा कहै छै नेङ्गरा कुश। इहो भेटनाइ गाँवे घरमे सम्भव छै। डोका तऽ देखेबे केलहुँ हेँ। डोका मानि लिअ भेटल हए, ओहो कोनो अथी नहि अइ, ढङ्गर डोका नहि अइ। लाबा सेहो आइ दूध लाबा सेहो नाग देवताके सेहो चढ़ै छनि। आ अजुके साँझमे अपना सबके गाँवमे मूसके माटि जे होइए आओर बाङ्गक रुइ, ओ सब मिला कऽ ओ पढ़ल जाइ छै, आ तहन साँझमे लोकसभ छीटै छथिन। पुरान मान्यता छै जे साँप ताँप ओहि सबसँ नहि अबै छै, ओहिसँ घरमे सुख शान्ति भेटै छै। ई देखियौ लावा छै, लावा एहिठुन बिछ कऽ रखलहुँ हेँ। हमरा सबके तऽ नर्सिंग छथिन, महिला सब नहि छुबै छथिन। आर एहिठुन देखियौ जे नेबो आ नीम जे खट्टा रहै, लोक कनि कनि कऽ सेहो खा लै छै, आ दूध लाबा जे चढ़ै छै ओतौ नेबो आ नीम धऽ दै छै। आइ भगवती लग, भगवतीके जतऽ विषहाराके हमसब पूजा करै छियनि, ओहि जगहपर 5 गो नाग बनतै। ई गायके गोबर लऽ कऽ आओर ई पीरा कपड़ा चारू कोनपर आ बीचमे डोका धऽ कऽ ई साटल जेतै, आ एहिए तरमे विषहाराके दऽ देल जेतै, जे पुरान मान्यताके अनुसार एहि सबसँ अहाँके नाग देवता विषहारा जे छथिन ओ प्रसन्न रहै छथिन। आर एहिए जगहपर ई डोकाके काज छै जे एहिए जगहपर एना कऽ साटल जेतै। एहिमे देखियौ की सब देल जाइ छै। ई भऽ गेल मूसके माटि, ई भऽ गेल धानके लाबा, आओर ई भऽ गेलै बंगौट, एकरा कहै छै बाँगक अथी जे बिया कहै छै बाँगके। ई सब तऽ भेटनाइयो असम्भव छै, गाँवमे छी तैँ। ई सरिसो भऽ गेल, ई भऽ गेल पाइ आ सुपारी, जे मन्त्र पढ़थिन हुनकर दक्षिणा भऽ गेल। ई सब चीज लऽ कऽ पढ़ल जाइ छै।